नमस्कार मिथिला, हम अनंत झा फेरसँ अहाँ सबके एक बेर स्वागत करै छी अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल जकर नाम अछि नेक्स्ट जेन कंप्यूटर एकेडमी। पछिला क्लासमे हमसब पढ़ने रही कि नोटपैड केना खुलतै, नोटपैडमे कोना हमसब फाइल बनेबै, नोटपैडमे कोना हमसब फाइलके ओपन करबै, खोलबै, नोटपैडमे कोना फाइल सेव करबै, कोना सेव एज हेतै, कोना पेज सेटअप हेतै, कोना प्रिंट हेतै आओर कोना हमसब नोटपैडसँ बाहर निकलबै, एहिके बारेमे हमसब चर्चा केने रही। आइ जे विषयके बारेमे हमसब चर्चा करब तकर नाम अछि नोटपैडके एडिट मेन्यू। एडिट मेन्यूमे की होइ छै कि cut, copy, paste, replace, find इत्यादि जे छै से काज होइ छै। तऽ आइ हमसब जानै छी जे नोटपैडमे केना हमसब कट, कॉपी, पेस्ट आओर बहुत रङ्गक काज जे छै से करब। तऽ आइ जे छै से हम माउससँ जे छै से खोलै छी नोटपैड। तऽ सबसँ पहिले स्टार्ट बटन पर क्लिक कऽ देबै आओर सबसँ नीचा आबि जेबै। ई विंडोज 10 छै ऑपरेटिंग सिस्टम, ताहि दुआरे एहिमे भेटत अहाँके विंडोज एसओ सीरीज। अगर विंडोज 7 रहत तऽ एहिठमा अहाँके खाली एसओ सीरीज भेटत। तऽ एहिपर क्लिक कऽ देबै आओर एहिठमा जे छै से नोटपैड लिखल छै, एहिपर क्लिक कऽ देबै। आओर आब की करबै, ई मैक्सिमाइज बटनसँ जे छै बीचवलासँ हमसब क्लिक कऽ कऽ एकरा नमहर कऽ लेबै। नमहर केलाके बाद आब आबि जाइ छी एडिट मेन्यूमे। एडिट मेन्यूमे देखियौ सबसँ ऊपर अंडो छै। अंडोके मतलब होइ छै कोनो चीज अगर हटि जाइ छै तऽ ओकरा वापस आनऽके लेल अंडोके इस्तेमाल होइ छै। तऽ सबसँ पहिले किछु लिख ली। ठीक छै, एक लाइन लिख लेलियै। आब हमरा सबके एहिमे अंडो के ऑप्शन के उपयोग करऽ के छै। तऽ ओहिके लेल एहिमे एगो चीज ध्यान राखऽ के छै जे एडिट मेन्यू में जे किछु ऑप्शन छै, अहाँके ऊपर से लऽ कऽ एहिठमा जे ऑप्शन देख रहल छियै undo, cut, copy, replace, find, एहि सबके लेल सबसँ पहिले अहाँके अक्षर के सेलेक्ट करऽ पड़त। तऽ सबसँ पहिले सेलेक्ट केनाइ जनै छी जे केना कोनो अक्षर के सेलेक्ट करबै। तऽ अगर माउस के बात कयल जाय तऽ सबसँ पहिले जेम्हर जकरा सबसँ पहिले माउससँ जानि ली जे जकरा सेलेक्ट करऽ के छै ओकर लास्टमे या ओकर शुरूमे हमसब माउसके कर्सर लऽ कऽ चलि जेबै। जेना हमरा एकरा सेलेक्ट करऽ के छै पूराके, तऽ या तऽ हम कर्सरके एहिठमा लऽ एबै या कर्सरके एहिठाम लऽ एबै। ठीक छै, दुनू जगहसँ कोनो एक जगह जे छै से हम लऽ एबै। ओहिके बाद हम क्लिक कऽ कऽ, मतलब एहिठमा छै तऽ आब हम क्लिक वाला बटन दबा कऽ, आओर एम्हर छै तऽ एम्हर जे छै हमसब एना कऽ खींच देबै माउसके। तऽ खींच कऽ जे ड्रैग कऽ कऽ लऽ जेबै, जेना खींच कऽ लऽ जेबै तऽ की भऽ जेतै, सेलेक्ट भऽ जेतै। सेलेक्ट भऽ गेलै से केना बुझबै, तऽ ई ब्लू रङ्गके जे छै से भऽ जायत, तऽ बुझि जेबै कि सेलेक्ट भऽ गेलै। ठीक छै, अगर हम कीबोर्डसँ करबै तऽ अगर एहि तरफ छै या एहि तरफ छै, कोनो भी तरफ छै, तऽ हम सबसँ पहिले शिफ्ट बटनके दबा लेबै आओर जाहि तरफ छै ताहि तरफ वाला कर्सर कंट्रोल की छै, चारि गो की हैत, एगो ऊपर मुँहे, एगो नीचा मुँहे, एगो दायाँ मुँहे आ एगो बायाँ मुँहे। तऽ एम्हर हम आब जे छै से केम्हर जेबै, बायाँ तरफ जेबै। तऽ बायाँ वाला जे छै कर्सर कंट्रोल की के हमसब दबा देबै, बायाँ वाला तीर वाला बटन के दबा देबै तऽ की भऽ जेतै, सेलेक्ट भऽ जेतै। आब एकरा हम हटा देबै। हटबऽ के लेल बैक स्पेस की या डिलीट की, तऽ बैक स्पेस से हमसब हटा देलियै। आब हमसब एडिट के अंडो ऑप्शन के उपयोग करबै। तऽ की करबै, ओहिके लेल एडिट मेन्यू में जेबै आ अंडो छै एहि पर क्लिक कऽ देबै तऽ फेरसँ आबि गेलै। आब हमरा अगर कीबोर्ड से लाबऽ के छै तऽ सी टी आर एल और जेड के दबा देबै तऽ की भऽ जेतै, अंडो भऽ जेतै। आब दोसर ऑप्शन छै एहिमे कट। कट के मतलब होइ छै कि कोनो भी अक्षर के हटेनाइ। हटेनाइ के मतलब कि ओकरा साफे ओतऽसँ हटा दियौ। तऽ हटबऽ के लेल सेहो हमरा सबके की करऽ पड़तै, सेलेक्ट करऽ पड़तै। हम पहिने कहि देने रही जे एडिट ऑप्शन में ज्यादातर ऑप्शन के उपयोग जे छै से बगैर सेलेक्ट केने नहि हैत। तऽ आब जे छै से पहिले एकरा सेलेक्ट कऽ लै छियै। सेलेक्ट केलाके बाद की करबै, हमसब एडिटमे जेबै आओर कट पर क्लिक कऽ देबै तऽ हटि गेलै। आब जे छै से अगर कीबोर्डसँ हमरा करऽके छै तऽ सेलेक्ट कऽ लेबै आओर सेलेक्ट केलाके बाद सी टी आर एल आओर एक्स के दबा देबै तऽ हटि जेतै। आब इएह चीजके अगर दोसर ठाम लिखबाके छै तऽ की करबै, एतऽसँ जे छै से अगर हटा कऽ एहिठमा लिखऽके छै तऽ की करबै, ओकरा पेस्ट करबै। पेस्ट ऑप्शन के उपयोग करबै, जे एक ठामसँ हटा कऽ दोसर ठाम वएह अक्षर के लऽ जायके लेल पेस्ट ऑप्शन के उपयोग करबै। तऽ पेस्ट के लेल हम एडिट ऑप्शन में जेबै आओर पेस्ट पर क्लिक कऽ देबै तऽ ओतऽ आबि जेतै। तऽ कट आओर पेस्ट दुनू संगे सेहो कऽ सकै छियै। आब अगिला ऑप्शन छै कॉपी। कॉपी के मतलब होइ छै कि अक्षर के कॉपी केनाइ, मतलब इएह चीज के दोसर ठाम लिखनाइ। तऽ ओहिके लेल फेर हमसब की करबै, सेलेक्ट कऽ लेबै आओर एडिट मेन्यू में जेबै आओर कॉपी पर क्लिक कऽ देबै। कॉपी पर क्लिक भऽ गेलै, मतलब ई कॉपी भऽ गेलै। आब हमरा नीचा लिखऽ के छै तऽ इंटर बटन दबा देबै आओर CTRL आओर V के दबा देबै। CTRL V से सेहो पेस्ट होइ छै कीबोर्ड से, CTRL आओर V, CTRL V के दबेलियै, आबि गेलै। अगर हमरा माउस से करऽ के छै तऽ एडिट मेन्यू में जेबै आओर पेस्ट पर क्लिक कऽ देबै तऽ फेर से आबि गेलै। आब अगिला ऑप्शन छै एहिमे डिलीट। डिलीट ऑप्शन के उपयोग कोनो भी अक्षर के हटबऽ के लेल कयल जाइ छै। तऽ फेर एकरा हम एकरा सेलेक्ट कऽ लेलियै आओर एडिट में जेबै आओर डिलीट पर क्लिक कऽ देबै, या कीबोर्ड से DEL button या DELET जतऽ जे भी हैत ओहि पर हमसब क्लिक कऽ देबै तऽ हटि जायत। आब अगिला ऑप्शन छै फाइंड। फाइंड के मतलब होइ छै कि कोनो भी अक्षर के खोजनाइ। मतलब एहिमे अगर मानि लिअ बहुत सारा अक्षर रहतै तऽ हम केना खोजबै कि एगो अक्षर कते बेर लिखल छै। अगर हमरा ओ खोजऽ के छै, या फेर बहुत सारा डाटा छै ओहिमे 5-10 हजार नाम लिखल छै तऽ कोनो एगो नाम के हमरा खोजऽ के छै, तऽ एहिके लेल हम की करबै तऽ CTRL आओर F button के जे छै से दबेबै। शॉर्टकट की छै तऽ CTRL F दबेबै तैयो फाइंड वाला ऑप्शन चलि एतै, आओर नहि तऽ एडिट मेन्यू में जाकऽ फाइंड पर हमसब क्लिक कऽ देबै। तऽ एडिट मेन्यू में फाइंड पर जाकऽ क्लिक कऽ देलियै आओर एहिठमा जे छै आब हमरा खोजऽ के छै तऽ एहिठमा जे चीज खोजबै से चीजके अहाँ लिख दियौ। जेना हमरा माई खोजऽ के छै तऽ MY हम लिख देलियै, आओर लिखलाके बाद की करबै, इंटर दबेबै या फाइंड नेक्स्ट बटन पर दबा देबै। तऽ कऽ देलियै, नहि खोजलकै तऽ एहिठमा अप या डाउन सब पर क्लिक कऽ देबै, फेर खोजबै, देखियौ आबि गेलै। फेर फाइंड नेक्स्ट करबै, दोसरो आबि जेतै, फेर फाइंड नेक्स्ट करबै, तेसर आबि जेतै। आ फेर ऊपर हमरा खोजऽ के छै तऽ अप पर क्लिक कऽ देबै, फेर फाइंड नेक्स्ट, फाइंड नेक्स्ट, तऽ ऊपर वाला जते भी छै से अहाँके आबि जायत। ई ऑप्शन सब जे हमसब एखन उपयोग कऽ रहल छी नोटपैड में, कट भऽ गेल, कॉपी भऽ गेल, अंडो भऽ गेल, पेस्ट भऽ गेल, डिलीट भऽ गेल, फाइंड भऽ गेल, रिप्लेस भऽ गेल, ई सारा ऑप्शन के उपयोग नोटेपैड टा में नहि होइ छै। एहि एकर उपयोग जे छै से जतेक भी एप्लीकेशन छै ओहिमे अगर हमरा जरूरी पड़तै कट कॉपी पेस्ट के, तऽ ओहो ठाम जे छै से एनाही हमसब कट कॉपी आओर पेस्ट रिप्लेस जे भी छै से हमसब कऽ सकै छी। आब अगिला ऑप्शन आबि जाउ। अगिला ऑप्शन छै रिप्लेस के। आ फाइंड नेक्स्ट आ फाइंड प्रीवियस, मतलब अखन अप डाउन कऽ के देखेने रही ऊपर जायके लेल, और नेक्स्ट मतलब नीचा जायके लेल, मतलब ऊपर या नीचा करऽ के लेल फाइंड नेक्स्ट और फाइंड प्रीवियस जे छै से हमसब कऽ सकै छी। आब आबि जाउ रिप्लेस। रिप्लेस के काज होइ छै कोनो भी अक्षर के बदलि कऽ दोसर अक्षर के लिखनाइ, ओकरा हमसब कहै छियै रिप्लेस केनाइ। तऽ ओहिके लेल की करबै तऽ रिप्लेस पर क्लिक कऽ देबै, आ नहि तऽ CTRL आओर H button के कीबोर्ड से दबेबै। तऽ रिप्लेस पर हमसब क्लिक कऽ दै छियै, आओर जकरा रिप्लेस करऽ के छै ओकरा जे छै से हमसब एहिठाम ऊपर में लिखबै। तऽ रिप्लेस हमरा माई के करऽ के छै, अगर एकरा नहि करऽ के तऽ जेना is के करऽ के छै तऽ IS is लिख देबै, आओर रिप्लेस हमरा जाहिसँ करऽ के छै ओकरा नीचा लिख देबै, मतलब is के बदलामे हम चाहै छियै ARE लिखा जाय, आओर एहिठमा रिप्लेस ऑल पर क्लिक कऽ देबै। तऽ जतेक भी is हेतै एहिमे लिखल से भऽ जेतै आर। देखियौ आर भऽ गेलै, तीन गो छलै is, तीनू भऽ गेलै आर। मतलब एहिके मतलब भेलै कि जतेक भी अक्षर छै ओकरा एके बेरमे हमरा बदलऽ के छै तऽ रिप्लेस बटन पर जेबै आओर सॉरी रिप्लेस ऑप्शन पर जेबै, आओर रिप्लेस ऑप्शन पर गेलाके बाद फाइंड what में जे चीज बदलऽ के छै ओकरा लिख देबै, आओर फाइंड विथ में सॉरी रिप्लेस विथ में अहाँके जकरासँ बदलऽ के छै तकरा लिख देबै, आओर एहिठमा रिप्लेस ऑल पर क्लिक कऽ देबै। तऽ की भऽ जेतै, एके बेरमे सब बदलि जेतै। आब अगिला ऑप्शन छै गो टू। गो टू के मतलब होइ छै कि लाइन नंबर पर गेनाइ। जेना एहिमे कए गो लाइन छै से गिन लेबै, 1 2 3 4 5 6 गो लाइन छै, हमरा चारम लाइन पर एबाक छै। तऽ की करबै, एडिट में जेबै आ गो टू पर क्लिक कऽ देबै, एहिठमा जे छै लाइन नंबर पर लिख देबै 4 आओर गो टू पर क्लिक कऽ देबै। तऽ देखियौ चारम नंबर पर आबि गेलै। आब अगिला ऑप्शन छै सेलेक्ट ऑल। एकरा सबके एके बेरमे सेलेक्ट करऽ के छै तऽ सेलेक्ट ऑल पर क्लिक कऽ देबै, आओर नहि तऽ CTRL आओर A के दबा देबै। तऽ सेलेक्ट ऑल पर क्लिक कऽ देलियै, देखियौ सब सेलेक्ट भऽ गेलै। ओहिके बाद अगिला ऑप्शन छै डेट और टाइम। आब मानि लिअ अजुका डेट और टाइम लिखऽ के छै तऽ हमसब की करबै, एडिट मेन्यू में जाकऽ आ ओहिके बाद टाइम और डेट पर क्लिक कऽ देबै, अजुका टाइम और डेट आबि जेतै। अगर हमरा कीबोर्ड से करऽ के छै तऽ F5 button जे छै फंक्शन की में ओकरा दबा देबै तऽ अजुका अभीके टाइम आओर डेट जे छै से अहाँके आबि जायत। आब आबि जाउ अगिला मेन्यू में, ओकर नाम अछि फॉर्मेट। फॉर्मेट में अहाँके देखाइत हैत F O N T, font. Font मतलब होइ छै अक्षर। तऽ एहि पर क्लिक कऽ देबै तऽ एहिमे की हेतै कि अक्षर जे छै से केना चेंज हेतै, अक्षरके डिजाइन, तकरा बारेमे जानकारी छै। तऽ एहिठमा जे छै बहुत सारा अक्षरके डिजाइन छै, अहाँ देखैत हेबै। जे अक्षर अहाँके बढ़िआँ लागए ताहिपर अहाँ क्लिक कऽ दियौ तऽ एतऽ देखियौ ओकर फॉर्मेट आबि जायत, केहन जे छै से ई अक्षर लागत देखऽमे। एहिठमा जे छै से मोटा पतला करऽके अक्षरके ऑप्शन रहै छै, अक्षरके मोट कऽ दियौ, पातर कऽ दियौ, कनि टेढ़ कऽ दियौ, से सब एतऽ अहाँके भऽ जायत। तऽ इटैलिक मतलब कनि टेढ़ होइ छै, इटैलिक बोल्ड मतलब टेढ़ो भऽ जायत आ मोटो भऽ जायत अक्षर। ओहिके अलावे बहुत सारा ऑप्शन छै एहिठाम, बहुत सारा डिजाइन छै। अगर ई करबै तऽ देखियौ एहिमे 4 गो ऑप्शन छै। रेगुलर मतलब जे रेगुलर अक्षर लिखायत से छै, इटैलिक मतलब कनि टेढ़ भऽ गेल, बोल्ड मतलब अक्षर मोट भऽ गेल, आओर बोल्ड इटैलिक मतलब कि अक्षर मोटो भऽ जायत आओर टेढ़ो भऽ जायत। तऽ हम बोल्ड कऽ दै छियै, अक्षर मोट कऽ दै छियै। आओर एहिठमासँ जे छै अक्षरके साइजके हमसब नमहर आओर छोट कऽ सकै छियै। जतेक छोट करबै तऽ छोटो भऽ जायत आ जतेक नमहर करबै तऽ नमहरो भऽ जायत। कऽ कऽ आ नीचाँमे ओके कऽ देबै तऽ देखियौ अक्षर जे छै से अपने आप बदलि गेलै। जे फॉर्मेट हमसब सेलेक्ट केलियै ताहि फॉर्मेटमे बदलि गेलै। आब आबि जाउ अगिला ऑप्शन व्यू। व्यू के मतलब होइ छै देखनाइ, अक्षरके केना आगू कऽ कऽ देखबै आ केना पाछू कऽ कऽ देखबै से जे छै से अहाँके व्यू में देखायत। तऽ ओकरा हमसब कहै छियै जूम। जूम इन मतलब कि जूम जे छै से हैत आगू के तरफ, जे छै से अक्षर अहाँके स्क्रीन पर बढ़ैत रहत, नमहर होइत रहत। देख लिअ, जूम इन जाय बेर करबै अक्षर जे छै से कनि कनि नमहर होइत जायत, आओर जूम आउट जाय बेर करबै तऽ अक्षर जे छै से कनि कनि छोट होइत जायत। आओर डिफॉल्ट रिस्टोर डिफॉल्ट जूम कऽ देबै तऽ जे नॉर्मल अक्षर जे पहिले रहै तेहन अहाँके भऽ जायत। तऽ आइ हमसब नोटपैड के बारे में पूरा पढ़ि लेलहुँ। File menu, edit menu, format menu, view menu. Video केहन लागल से कमेंट बॉक्स में जरूर लिखब। और अगर अहाँ पहिल बेर हमर चैनल पर एलहुँ हैं तऽ हमर चैनल के सब्सक्राइब कऽ देबै, हमर चैनल के लाइक कऽ देबै, संगे घंटी के बटन बगल में सेहो छै ओकरो टिप देबै, जाहिसँ की हैत कि हम जे वीडियो अपलोड करबै, हम जे वीडियो बनेबै ओ सबसँ पहिले अहाँ तक पहुँच सकै। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।